हर बर घर के बेटी छी हम खाइ छी मुर्गा अंडा। हर बर घर के बेटी छी हम खाइ छी मुर्गा अंडा। अरे बुझे नहीं पैते कोई हमार फंडा, हाँ जाने नहीं पेते कोई हमार फंडा। केकरो से न कम छी खाइ छी रोज तरुआ, केकरो से न कम छी खाइ छी रोज तरुआ, हमर देवर और दियादनी छै भरुआ, हमर देवर और दियादनी छै भरुआ। जबान में पर राख लगा के खींच लेवे हम कथी है, हमरा दुनू प्राणी के भरुआ कहतै तकरा छोड़ देबै हम। आ हमरा कोई चिढ़ा के कहतै कि अंडा खाइ छियै, तकरा पेट में कछु रोग मन रोग नहि कऽ देबै हम। खेबै ना अपन सिया के कमाए, जकरा भत्तर के कमाए नहि जे हमरा कोई अथी करऽ गारि देत। आ तब के कोई के कर अयरवा के कमाई खाइ है, सब अपन अपन भतार के जोड़ल चितल खाइ है। एकरे नहि तऽ गारि पर पर के खाना बनाबै छी। अरे हम नाचि कऽ बनाउ चाहे गा कऽ बनाउ, ककरो छाती किया फटतै, किया छाती फटतै के? हमरा किया छाती फटत ओहि अंडा देख के? हम अंडा नहीं खाइ ले छी बाप जिंदगी में। अभी से के जे कहबै तऽ तुरंत अंडा के करेट ला के दऽ देत। लड़ लिया, लड़ लिया यहाँ दुनू दियादनी लड़ लिया। बाप रे बाप, यह लड़ाई झगड़ा के खातिर दुनू कहलिए हम अलग अलग खाना बना के अलग अलग चूल्हा कऽ देलक, आ तैयो यहाँ सब झगड़ा झांटी करते रहै छी। अरे अपना वही पुतोह के समझाबे के बड़की पुतोह के, हमरा तो हरदम जवान लड़ा के अपना छोटकी पुतोह के समझा लेथिन। हमरा जे बेरी बेरी ताना कसतै जे खाय पिए के खातिर केकरो से कम छियै। अरे गदे गदे हम केकरो से कम छियै? केकरो सिया के कमाइल खाइ छी जे हमरा कोई बात ये कहता छोटकी गारि कन्या, पड़त? ये छोटकी कन्या, कथी लए हमरा बाजै कथी छी? कहै छी? हम अपना जगह ठीक छी, अपन बड़की पुतोह के समझाबत हमरे जबान में खाली ताला लगबैत रहैया। कथी बनबै छी? देखै नै छै आँखि में कथी भगल छै? अथी रतौनी धरल नै छै, अंडा बना रहल छी। अंडा बनबै छी? हाँ। तब तऽ बनाउ। अहाँ तऽ आइ अंडे खायब, हम तऽ अंडा खाइ नहि छी। ई पत्ता गोभी छलै अपना बाड़ीमे, कहलियै आब अहाँके दैतहुँ, लेकिन अहाँ अंडा बनबै छी। अरे तऽ सुनत बड़कीए कनियाके दऽ दै छियै। हाँ, बड़की किया ने कनिया। बड़की कनिया के देथिन? ओतऽ से ठोकरालकन तऽ हमरा लग आबत। बुझी, अरे ओ अंडा बनेलकै, अंडा हम खाइ छी, देखबे करै छी हम ई कहियो जे खेलहुँ नहि। कहलखिन दुनू पुतहु के चूल्हा अलग अलग कऽ देलियै हँ, तऽ उ धोची हमरा किए गारि पड़तै? हमरा देख के किए चिढ़तै से कहत। एगो बात अहें बर्दाश्त कऽ के किया ने रहै छी? किए बर्दाश्त करबै? किए के बर्दाश्त करबै? केकरो भतार के कमाई खाइ छियै, अपन से के जोड़ल चितल खाइ छियै, ससुर के कमाई नहि खाइ छियै जे चुप हमरा रहू, कोइ लिअ, बाजत। धरू। आ एकर कहलहुँ कथी कऽ देबै? पत्ता गोभी के अहाँ भूजब ने तऽ हमरो उएह में दऽ देब खाइ लए। गई दैया के दैया, ई बुढ़वा तरकारी फरकारी यानी के पत्ता गोभी जे ललकै तऽ जाकऽ देलकै बड़की पुतोह के, हमरा पुछबो नहि केलकै। नहि दही बुढ़वा दही आ हमरा से खाय लए मंगेला अबे तऽ लोल तऽ झरका देबो, दागि देबो इएह छोलनी लऽ कऽ लोल के, हम इएह लऽ कऽ दागि देबो। बजर खसना जब तक खाइ के तब खो, हमरा इहे कहै लए तब देखिन कोही फुटा दै छै कोनी एहन बुढ़वा बुढ़ौरा के। कहलियन कि बैसत हम तरुआ छान लै छी, तकर बाद पत्ता गोभी के भुजिया बना के रोटी दऽ देबन खा लेती। हाँ हाँ के दोछी खो तरुआ खियो तरुआ ससुर के अपनो खो खो, आ हमरा में अइलै बुढ़वा तब हम देखाबै छी धऽ कऽ रहतै अपन बड़कीए पुतोह के, आ हमरा तरफ जे एलै तऽ हम झाँटबे करबै बहनी लऽ कऽ कहत। हाँ झाँटतै, झाँटब ना। हो भगवान, हो दाता, हो दाता दिनकार कहाँ छा नुकायल? आय कहाँ हमरा रहलै दुनू नुकायल? पुतोह के बुद्धि देबाक से नहि। आय हर हमेशा छोट छोट बात खातिर लड़ै झगड़ैत रहै, लड़ै झगड़ैत रहै। इएह लड़ाई झगड़ा के कारण दुनू के चूल्हा अलग अलग कऽ देलियै। कहलियन कि लेथिन बड़ छोटकी पुतोह तऽ अंडा तरला कर लेके चलि गेलन घर में, धन के बड़किए पुतोह से जुड़ाइ छथिन आ तभियो बड़की पुतोह के हिंताइ करथिन। कथी लए हिंताइ करबै ककरो? आँय, हाँ, कथी लए करबै? कथी लए हिंताइ करथिन? हमरा नहि बुझल यऽ, जेना हम बुढ़बक नजर आबै छियै एनते ने घर के देबै छियै। भौजी नहि देखै छी भौजी छोटकी के? ए जटकी भौजी पता नहि आबै छै की रास्ता में। ए जेना भौजी बुझाइ छै तरुआ कोना छानै आबि के छै। देख के आबै छै। बाबू पढ़ि के आबि गेल। हँ हाँ बाबू, छोटकी भौजी कतऽ है? छोटकी भौजी, छोटकी भौजी अखन से अंडा तर के लेके गेला के कोना में ठूसेला, जाओ ना। ए बाबू अंडा तर के लगे लिया? हाँ हाँ दाइ कहलिया कि बाकी भौजी देखै छै तरुआ देलका खाइ लए, ला ने का ले, हमरा तरुआ नहि नीक लगिया। बड़की भौजी तर के रखले है तरुआ, जखन ते नीक नुक सामान जे बनेबै तखन ते दुनू बाप बेटी टपक जाए है, केना उ मौगी के खाइ नहि देबै आ दुनू बाप बेटी खा पका के चलि जेबै। भौजी केना बजैत रहै छी? हमरा तरुआ नहीं निक लगे, हमरा मंगा देना भौजी से अंडा। कहली कि तरुआ नहीं निक लगे है ना, अखन के तर के ले गेलक हँ अंडा एते टा के। जाउ ना, अंडा? बना के खा ले जाउ। हमरा तऽ देबे करती भौजी। जाइ छी हाँ, भौजी से मांगे। जा जा। जाइ छी। जा। भौजी। भौजी आइए कन्या। कहाँ दिन अंडा खिएते, उ कसैनी के तऽ अपना पेट ढेर भरबे न करे, एकरे अंडा खिलेते। गेता गेता, हमरा अंडा के ऑमलेट बड पसंद, हमरा मीट मछली मुर्गा सबसे बड लगाव बिसाइन चीज से, ताहि दुआरे हम ऑमलेट बना के खाइ छियै। ए भौजी, ऑमलेट छी बनेने, दिअ ने हमरो। बनेने छियै हम। अहाँ लेबै? अहूँ खेबै? हाँ, दिअ ने, हमरा बड़ पसंद दिअ। अच्छा दै छी ने, आराम से, कोनो भी बात आराम से ने होइ हाँ, छै। हाँ। दाइये सबसे प्यारी तऽ हमर अहीं भौजी छियै ने। कहले ऑमलेट बनौने छी, अहाँके देब हम, बुझलहुँ? हाँ, तऽ दिअ एहिसँ ने। पहिले एगो काम कर दिअ ने। कोन अहाँके काम? हम दैत रहै छी कोनो कोनो चीज खाइ लए, तऽ हमरो एगो काम कर दिअ ने। कोन काम हुआ से? घर का बर्तन बासन सबटा रखल है, कनि माजि के जे आनि दी तऽ। आइया हम ऑमलेट मंगलियै तऽ कहलियै बर्तन मजि दिअ लागे भौजी। तऽ हाँ, तऽ कथी भऽ गेलै? तऽ अहाँ बर्तन माजि के आउ, ऑमलेट हमरा रख, अहाँ लग रखने रहै छी, जाउ। हमर मन लगलै, दिअ ने। अरे मन लागल तऽ हमहूँ बुझलियै अहाँके मन के। अहाँ बर्तन माजि के आउ, अहाँके ऑमलेट हम दऽ देब, रखने रहै छी ताबे। जा जाउ ने, हमर प्यारी ने, जाउ जाउ जाउ। अंडा देबे ने केलियै, प्यारी ननीत बजै छी। जाउ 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 जाउ, बर्तन माजि लू। धोची के बेटी कहीं के, शौक सब बनेलिए अंडा के ऑमलेट अपना ला। भाई दे दे ना ऑमलेट, दे ना, बड़ नीक लगे हमरा। बाप के कहबा तऽ नहीं आनि कऽ देता। हाँ, हमरा लइयो बिहान, जा देबो तोरा अंडा, खइया, कंठे में घा कऽ देब हम, खाइ दे हमरा। गम्या गम्या कते नीक लगे है। के दैया के दैया, ऑमलेट गेलिया मांगे लागी तऽ कहलकै बर्तन माजि के आबि तऽ हम आम के ऑमलेट देब खाइ लागी। तेहन है, एक एक तऽ बर्तन हम माजि लेली, आ अथी कऽ के बाजे लागी, अंडा खती के ऑमलेट खती के आ बर्तन माजि हम के बरफ चला कपड़ा बाजी में। एगो काम कथी खाली हमरा से खाली कामे करत है, जेना हम नौकरनी रही तेरे करबै खाली हमरा से। की ननद जी, छोटकी भौजा अंडा खिएलक कि ना? अहाँके कथी जाइए, खियाबू चाहे नहि खियाबू, बड़ हंसै लिया। हमरा पता छलै उ धोछी के तऽ अपना ढीर पेट भरबे रे करे, खाय बिनु कल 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 करैत रहै, अहाँके की खियाए? आँय, ओकरा संतोष है कोई चीज के? बड़ भौजी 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 खिलेलक ने अंडा, खा खा लेती रे बाबू गे। आ बर्तन माजै छी? मजै छियै। एनाही दाइ नौरी बना के रखत, बुझलियै ना? हम कथी नौकर छियै से दाइ नौरी बना के नौकर छियै तब रखतै? ने नौकर बना के रखले है। आँय, हम कहियो कहै छी बर्तन बासन कऽ देबै ला? नहि भौजी। सबटा काम हम अपने करै छी। आँय, हँ, से तऽ आ उ अहाँके दाइ बनैले है, ताहि दुआरे कहै छी उ फ्राई पिन में जे अंडा तरलक हन न, देखै छियै हम तऽ कहै छी उएह फ्राई पिन से ओकरा कपार फोड़ि दिअ। चोट लागि जेतै तऽ? चोट लागि जेतै तब आ तऽ ई बर्तन मजै छी, घर अंगना के काम काज करै छी तऽ बड़ नीक लागैया। नहि नीक लगैया। नहि नीक- तोरो नहि नीक लगैया। तें कहै छी आब जे आयत न तऽ सीधा उ फ्राई पिन उठाबि ओकरा कपार पर देबै, धड़ाम से लागि कपार फूटि जेतै। हँ, आ आ जखन कोना हमरो मारती तब? आ मारत तऽ हम छी ना, अरे हम बचायब अहाँके। एगो गट्टा अहाँ मरब, एगो गट्टा हम मरबै, हाथ के तोड़ के ओकरा हाथ में थमा देबै। आ कोनो अहूँ भागि जेबै छोड़ के तो? अरे हमरा पर विश्वास नहीं होइया? नहि अरे भौजी। बड़की भौजाई छी अहाँ हाँ के भौजी छी ना? हाँ। तऽ हमर बात पर विश्वास करू ना। हाँ भौजी। तऽ कहली हाँ। जे बात कहली से बात करबै ना? हैं? हाँ भौजी, करबै हम। हाँ तऽ ठीक, हम जाइ छी के। हाँ ठीक, हम बर्तन सब धो दै छी। हमर बात के ध्यान रखब। हाँ ठीक भौजी। गदैया गदैया, ठीके बात कहल किया, माँ ऑमलेट नहीं दल किया, ओने गटा था के हम छोड़ देब परमाजी का मुसरैले रहि जेतै। दाइ, बर्तन माजते छियै, लिअ इहो पलट के कनि माजि दियौ तऽ, इहो पलट के माजि दियौ। छोड़ दै छी, मजि दै छियै। हाथ में छोड़ देलक, हाथ में छोड़ देलक गए। धोती के बेटी, हमरा तो हाथ के घुसल गया गए। के कलिया बेसी धोची धोची नहीं कर, हमर माता के लग तू तोरा सब लग तू ना तो केला कथी धोची धोची धोची? छोट के खिड़की मोट मांगे हमरा तो मारबे। ये ये तो तू हमरा मारली, ये तो हमरा ई तऽ हमर नन्दे के दपैत देलकै, बेचारी के किया रहलै, की करतै हम नहि ये भौजी ये ये झटकी भौजी ये गेताइ गेताइ, हमरा कोन जरूरी है लड़ाई झगड़ा छोड़ावे के? हमरा उ धोछी से गाली सुने के है, उ धोछी के शराब तो हमरा पड़ जाए। ये बच्चा नहीं, ये मार दे रहा है। ये पर के भौजिया जा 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 जा। ये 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 कन्या ये ये कन्या ये ये ओ बाबू बाप रे बाप, मार देलक हमरा बेटी के मार देलक ये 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 बुझा हमरा तऽ बड़का के छोड़ि देलक किया मारै छी हमरा बेटी के ये नहि बिना कसूर के बिना बात के हमरा गट्टा धक्का ना के उमट देलक कथी छी हम तऽ आब हमरा के एन्ने के कम उठ जा छियै तऽ दाइ गर्दन लगा फेंक देबो फेंक देबो ये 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 दाइ ये दाइ ये दाइ ये मारा कथी छै मारा कथी होतै यहाँ जबरदस्त आय कहे ना छोटकी ना जहर के पुरिया से हम जहर के पुरिया धोछी के बेटी आके हमरा माथा खराब करत बीपी हाई भेलो तोरा माथा के धोछ लागि जेतौ तोरा माथा के अथी खत जा कहियो जे बीपी हाई भेलो ना खाना में जहर मिला के तू माथा के सनक लू ना तोरा हम छिया के मार देबौ गाय गाय कथी गाय से कथी झगड़ा झांटी करै छै आँय तोरा अखन ते से तू भऽ गेला लड़ाकू भऽ गेला आँय बियाह शादी कऽ देबौ तऽ नहि तऽ सासुर में जाके झगड़ा झांटी तऽ करबै करबे नहीं हमरा हमरा लोग झगड़ा करते हम छोड़ देबै तऽ बाप हमहूँ के जब छोड़बी तू नहीं। पूरे भी आँय पगड़ी तू नीचा में मिले भी मिट्टी में कौन तू किया झगड़ा केली अब भौजाई के किया गटा माँ किया नहीं दिल के अंडा हमरा कहल किया अंडा देबौ पहिने बर्तन मैज खिला तब ऑमलेट देबौ अंडा देबौ खाय लागी अब भौजाइए छलो जब कहिए देलको बर्तन माइ देला त बर्तन हम माइ तऽ ननी दे छलिया त हमरा कहाँ कहलकै ओने से के खोटि के दऽ दै बाय। छी खाय लागी गए हैं? गे तोरा ई बात के सिखेलको पढ़ेलको तू तो आइ तारीख तू भौजाई आर के मुँहो नहीं लगा के बजै छली आइ आइ किया गटा उमटि देली भौजी के कला नोट देती छी के तोरा सिखेलको के सिखेलको तोरा जटकी भौजी कल के अहाँके नहि ऑमलेट देत ने तऽ हम सुइरे देबौ बाप रे बाप उ जटकी तऽ और हो कल लड़ाकू नहि नीक है उ लड़बै पर लागल रहे है का तो ओकरे बात तू करे छे आइ करती नहि तऽ उ तऽ हमरो लड़ा देने छल एक बेर आइ केना केना के बचि के गेलहुँ उ तऽ हमही जानै छी आ तू केना केना उएह- बचलो केना केना जे जेना भेलै तेना भऽ गेलै आब जे बात बीत गेलै ओहि बातके की हम खोरचन करू आँय तू बड़की भौजाइके किया तू बात मोजर करै छै ओ तऽ एक नंबरके धोछी है आँय से तो ठीके कहै बेकारे दऽ देलहुँ ओहि धोछियाके हम बन्धा गोभी आँय आब कोनो चीज हेतै तऽ हम छोटकिए पुतहुके देब बेचारी लक्ष्मीनिया है आँय आइ तारीख मुँह उठा कऽ जल्दी नहि बाजैत रहैया आ ओ तऽ हमरा लड़बै पाछे लागल रहैया दुनू बाप बेटीके चाहे कन दुनू छोटकी मारि दै आँय हाँ। किया नहि ओकरा से लड़ा ओकरा दे काम कऽ के देबी तऽ बड़ नीक आ नहि काम कऽ के देबी तऽ बड़ खराब ना चुप रह चुप रह ओकरा हम देखा देबै गे कतऽ देखा देबै तो तो ओने छ मार भाई केकरा मुंह देख के समझे? मुंगबा परसी छ गे हम केकरो मुंह देख के मुंगबा नहि परसै छियै जने आब जने तो- बेसी कन के चाट ला देलक तने दौड़ल से पुतो बड़ की नीक कहै छै ओ तऽ दूगो तरुआ पर हमरा लोभा लेलक बड़की पुतोह आँय नहि तऽ छोटकी तऽ बड़ सुन्दर कऽ धऽ के दैया कोनो चीज आब हेतै तऽ हम छोटकीए पुतोहके देबै आब नहि बड़कीके नहि देबै आब गेदाय गेदाय आब हम जाकऽ बात बुझलियै एकर मतलब ई बड़की दियादनी एहि कुमठेलिया के हमरा पर लुधकौने छल नहि कि भने छोटकी के थकुच के चटनी बना देतै तब हम खुला राज खा बलू रे टांग हाथ के भने एकरा घर ने बैठा देतै लेकिन हम हूँ कहाँ कम हम हूँ तऽ धोची के गर्दन पकड़ के मचोड़ि देलहुँ आइ हम हूँ केकरो से कम लेकिन एना नहि होतै एना नहि होतै जकरा से ई हमरा लड़ौल ओकरे से नहि हम नहि हम बड़की के मारि खिएल तऽ हमरो नाम नहि चोरा पट्टी वाली नहि तऽ कह ओहि छोटकी ननद की फुसला पनिया के हाँ आ तब बड़की प्रति भड़केबै मनमे आगि देबै तब ओकरा जाके थकुचि देतै हाँ और या हम आगे तो पीछे बैठ के आ एगो अपाची जमल फौजया चटकी जे है से गेलिया तरुआ छानि के लके आ एगो जे है से गेलिया अथी ऑमलेट लके गेलिया केनी के जाने के लिए सब सब अपने खाई जाने दोसर खिया बने नहीं जाने देख दे हाँ धोछ के बेटी जहर के पुड़िया अकेले बैठल है बोलावे ला निक होते दाय की करै छियै यार नहीं देखे छियै बैठ के आगे तो पीछे गदाय गदाय अकेले नहीं अहूँ के बोला ली कला ने भोज जाइ छै त नहीं कहबै हाँ दूर जाओ कुछ खैलिए कि नहीं नहीं देलिया अंडा खाई लगी ऑमलेट बुझ उहे खैलियै। खाइते खाइते न सब खिया गेलै अहाँ के ध्यान नहीं रहलै ओ की ये कहै छियै हमरे सिखबै छियै हे, लेकिन लेकिन- झुमरी तऽ ले आके अहाँ सिखबै छियै दाइ? लेकिन अंडा नहीं देले तऽ की भेलै ओहिसँ बढ़िया चीज लेने छी अहाँ के खाय ला हम अहाँ हाँ अंडा नहीं जोड़ल गा ऑमलेट से अहाँ हमरा बढ़िया चीज खियाए विश्वास नहीं होइया नहीं ये अरे टन टन आइया देखियो ए कुरकुर आहाला पॉपकॉर्न वाला। आइया भौजी पॉपकॉर्न वाला हमरा लला कह लिया। आइया भौजी कहिया से एते हमरा माने लगली है? सब दिन से माने छी, बेसरते बात ये है ना कि दोसरा के बसन कोई हमरा मारे लगै छी। हां हम मारे लगै छी। हां कर त कथि केना गड्ढा पाँच में मोटकी है से हमरा सिखा देलकै भौजी, हम अहाँ के मारले कते सुंदर भौजी छी हम। ओकर बात अहाँ कहै छी ये दाइ, एगो बात कहू जब ओकरा बारे में कहलियै त कथी ई मोटकी जे है यहाँ के बड़की भौजैया अहाँ के बारे में केहन केहन बात कहैत रहैया से कुछ कह के न। हाँ कथी कहती रहे हमरा दिया? कहैत रहे हमर कुमर ठेलिया न जे है। कुमर ठेलिया? हाँ। हमरा झुमरे त लया के। ओतबे न पढ़ चाहे बोलू, ई त पढ़ के बहाने छोरा मनसा से भेंट कर जाय है। हम जाइ छी पढ़े लागी त हम छोरा मनसा से जाइ छी भेंट करे लागी। दाइये ओ कहैत रहैया हम ना, हम त बुझै छी हमर दाइ कते छी कने केकरो तरफ तकबो नै करे है, हाँ, लेकिन ओ मुंह पर कते नीक नीक मीठ मीठ बोली बजै है आ पीठ पीछे यहाँ के बड्ड बुराई करैत रहे, बड्ड बुराई। ए अच्छा से बात है। हाँ। आ गाना हमरा मुंह धइने रहे आ पछाड़ी से हमरा कान कटित रहे एकदम सही। आ बच्चा मोटकी ढम दूसरी। ताहि दुआरे कहै छी अगर कुछो जे ओ कह गेला कतौ तरुआ लऽ कऽ खाइ ला ना ठुस गेली घर ने। ओ आ ठुस के या तऽ बाहर तऽ कोनो ने कोनो काम रहबे करत। कोनो काम जे रहै तऽ काम छोड़ि कऽ झट्टा पकड़ कऽ नीचा पटक कऽ छाती पर मचमचा दै के छै की दाइ? ठीके बात आ कुछो तऽ कहलियै। हमर नाम नहि कहबै। केहन बात हम बोलै कोनो छी, बात जे हमरा कहै छी। किया कहब, हम खाली छी बहुत। खाउ ने कोनो बात अहाँके भलाई के खातिर हम कहै छी। चलै छी दाइ, bye bye, good night, good night, good night. तलो धोছি हमर दियादनी बड्डी ओहि बेर तोरा झट्टा पकड़ के ने पट्टा बाहर केलको तो हमरो नाम तू चेंज कर दी। अब सब तमाशा देखबै। झुमरी त लैया दाइ कहली कि से खाना खा ला चल गेली आ पानि ले लेले, कनि पानि ला दिया ना जा। ला दी छी पानि। की भेली? आ आ आ की भेल? की भेल? केना की करै छी? बाहर की बड्ड मारे मारे दे मार दे तो कुछ दे दो सरका दे सरका दे पानी पियो पानी। की की भेल? कहबै त पानी पियम छी अहाँ के। तोरा नौरत समझै छौ, तू हमरा दुश्मन समझै छे? हाँ कोन मिर्गी उठि गेल? मिर्गी उठि गेल? हाँ आज तक देखले। हाँ मेरे देबो तोरा आइ हम आइ नै छोड़बौ, हम नै बुझबो कि ननद छी। आ तोरा हम छोड़बौ आ हम तोरा बुझू भौजैया छी हमर। माय गेबे छोड़ ने के धोछी तू हमरा चल के उखाड़ ले, चल के उखाड़ ले, उखाड़ ले। गई म्यारे गई के तोरा तू की बुझै छी? तू की बुझै छी? तू ननद छी, आइ के मतलब की? आइ के मतलब तू हमर तू भौजैया हमरा छी। मारबी? अप्पा छी त की मतलब गे? तोरा हम आइ छोड़बो नै, आइ छोड़बो नै, तो छोड़बो नै, आइ छोड़बो नै तोरा हम आइ पटैक के आ नै तोरा हम नेटा बाहर निकाल या। अरे वाह, हमरा घर में पानी नहीं होई वाह। बाप मार कुर्बानी नहीं my गए आ बाप रे बा गई कोन सार पार खाइ छै गई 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 हम लटल छी त बुझ छी अकरा देने दम नहीं है। बाप रे बा छोड़ के छोड़ बाप रे कोन चीज के नहीं लागल त फेन my गए आ कोन भूत दे मार देबो। जा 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 ई की कर रहल छै? जा जा ई तरी तो भौजाई यार से झगड़ा झाटी एकरा मार देबो की जोर से मार देबी। गई मारबो ले छोड़बो कति बड़ भौजाई हो बड़की भौजाई के तू ओइ तरह के मारै छी। ये बात के बेटा भौजाई के इहे संस्कार देले छथिन बेटी के कि भौजाई के ठोठ चटा के मारे, सबटा हिनकर मन बढ़ायल छै। फेनो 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 फे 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 हा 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 जा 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 ये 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 कनी आइए कनी आइए छोड़ दियो छोड़ दियो छोड़ दियो कौन के तरह के मार देबो? तोरा हम चल के मार देबो। कनिया छोड़ दे गद्दाई कौन छोड़ कौन छोड़ दे बुढ़ौरा, कौन छोड़ दिया बेटी से मार खियाबै छै। भौजाई के पीछे नहीं आय, बाप रे बाप, झगड़ा नहीं कर। बाप रे नहीं धोछी गए बाप रे बाप गाय तोर बापो का मार देबी बाप बाप रे बाप गाय गाय छोरी गाय या मार या मार। तोरा हम 2 दिन से देखै छौ बड़ तोहर नाटक खराब छौ। आय ई कोन चाल चलन राखले छै तू गई? आइ तक ने तू भौजाई आर से मुंह उठा के बाजल हेबे आ से झगड़ा झांटी करे लगले। कहते नहीं त कहते नहीं क्लामा सब ये हमरा खाली एगो अबे वनी से ई मज दिए एगो बाटी मज दिए। बेटी हिनका हमरा पर हाथ किया छोड़लक से खाली पूछथिन बेटी से। किया हाथ छोड़ली? कभी त आरो छोड़ फेर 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 मेरे की कर उठे हो तो गए गए। कुमार ठेली गए। ता द्वार का बियाह दान न होई हो। गए कुमार ठेली त केकरा कहै छी? तोरा कहै छी। जा जा गए कुमार ठेली केकरा कहै छी? बाबू आओ। ये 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 गए मर गए। का ये दुनू लड़ रहल है। आय एना में घरो ढहि जेतै। छाती पर पास के पास से पिठाल करा। भगवान गाय झड़ी गाय बुढ़ाओ कम से कम बापो के तो बात तू मोजर खाली बेटी के मन पर है। किया करे छी? कते मन लगै देखो में लगै कि सिनेमा। किया एना करे छै तू? आय किया ना कर छियै? खाली को तू बर्तन बेच दिया ने ई काम कर दिया उ काम कर दिया नौकर छियै बच्चा सबके। अगर एहि घर में ननद छी त ननद मार देलक हमरा ई दुनू बाप बेटी मिल के पर भाई हो, चुप हो। हमरा से केस करेला। हमर बाबू पुलिस के बजा बजा छियै। ओए, बेसी जा मेरे की वाली बेसी जा तोरा हम मिर्गी नहीं छोड़ा दियो। तो देखै छी ये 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 बाबू आओ, बाबू आओ, मैं का मैं का मार देबो आइ हम। ये चटकी ये पिक्चर चल रहल है, पिक्चर चल रहल है। बाप रे बाप। ओइ नहीं छोड़ा वाली छौ। ये कनिया ये हो, सुने वाली ए, छै। काल जोड़े छी हे कनिया हे। बेसी जा बदली ना। पहिले पूछती एकरा से के एकरा सिखल के। गाय पूछती तू एना पूछती किया एकरा करे? से। तू एना किया करे छी? तोरा मिर्गी तिर्गी आबि गेलौ? हमरा ने ने मिल गेबे ने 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 ने। बाबू हो तोरा मरला ही मैं देह पर चलि आबौ। बुझाइ। से एना बै भाग भाग धोछि भाग यहाँ देखै छी हमरा देह पर पारा नहीं। बाप रे तोड़ दो दुनू के। हम दुनू के डाँड़ हाथ तोड़ दो। हम त पारे छी कोनो मार पारे दे, छी। चाह ले छी, मार। पारा छै ना पारा लग ले जाओ ना ले जा छै ना बेटी के। देख जा देख जा देख जा बाप रे ये रे जा जा ये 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 बाप रे बाप दाब दला खाऊ हाउ भगवान हो मार दला सबके। बाप रे ये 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 ना किया करे छी ये हमरो हाथ पैर तोड़ दे त हौ ये भगवान। बताई संस्कार सिखै ना से तोहर बाप बोले बोले संस्कार सिखै से भौजाई के मारेला ये ना सुन यहाँ सिखाबै हो। तू ये ना तू किया करे छी? कथी? मिर्गी जका तोरा किया आबै हो? छटपटाइ छी मिर्गी से। किया? मिर्गी अभी है छट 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 पट आइ पट। आइ तरी त भौजाई आर पर हाथ नहीं उठेली। बाबू हो बाबू ई हमरा बेकसूर है आई के छौरी हमरा पर हाथ उठात। आय गे दाय गे दाय बढ़िया है कि अखन तक हमर नाम लेने हम बीच में नहीं गेल छी। अगर ए बीच में जीती तो हम त पिसा जीती। हम जेना कि आटा चक्की में आटा पिसा ओना पिसा जीती। बाप रे पहले बेटी से पूछे तकरा के सिखाए दाय। बनाबै है। तू एना किया करे छी आइ? तोरा देखलियौ छोटकी भौजी से झगड़ा झांटी करे लगले। आब देखै छियौ हैया बड़कियो भौजाई से झगड़ा कऽ लेलही। आइ एना करबही तऽ एना में केना गुजर हेतौ तोरा? आइ अखन कुमारि छलै, अखन तऽ जेना नहि हिल मिल के रहितै लोक ककरो हँसत हँसत समय पास कऽ लैतै। आइ एना किया करै छी तू? छोटकी भौजी कथी कहलकिया? हाँ से अतू न कोनो काम रहतौ हाँ तो छोटा पकड़ के आ पोटा बाहर कऽ दिहे। बुझी ई छोटकी सिखल के एकरा बुझियौ। आइ ई धोती के हम छोड़बै ना। आइ या धोतिया ने झमिया ने बाहर तू हमरा बाहर आइ तू बाहर निकाल तू पहिले हमरा घर ऊ हमरा ननद के सिखा के तू कथी बुझै छी? कथी बुझै छी तू? कथी बुझै छी? अंडा खाइ घर में चल अरे मार के लिए जा जा कोन करम पहिले त ई दिन देखै छै धोती तू हमरा मार खिलेबे। अरे हम कोन दिन देखै छियै? हमरा कोन बाप रे। भन्ने, हौ दादा जे ओहिसँ बढ़िआँ होइयो केना भन्ने। कहै जाइ जाइ है दुनू आइ कखनो उ छोटकी सिखा दै है हमरा बेटी के से बड़की के मारिया, कखनो बड़की सिखा दै कि छोटकी के मारिया। हाँ, तू हमरा ननद के कान भरली कि एना एना बात बजे है कहिया तू सुनली? तू क्रिया खो क्रिया खो तू हो छी तू जे एना बजै छे आ तू जे जखन सिखा पढ़ा के हमर गट्टा आम ठाइने छले तखनी कथी? आय दादू तू प्लान बना के हाँ। हमरा ननद के सिखैली बनेलियो गे धोती। बनेलियो धोती सिखाल को नहीं केहन छै? देखली नहीं मिर्चाई केहन छै? हम त रहितियौ ना त बिच्चा बिच्चा मिर्चाई भर दितियौ। आ तोरा भर दितियौ छोड़ दे मिर्चाई। तोरा मिर्चाई भर दे। हे भगवान केना करै छी ये कनिया सब अहाँ सब? बढ़िया भेल गो। हे बढ़िया के लिए मार लियो बढ़िया के लिए। हाँ भौजी ठीके कहलिए मार लिया खूब के। ई हमरा मार खिलेलक ना अब हमर बात पर एकरा चूर दिया। जा हाय हाय हमर बेटी किया नहीं नहीं कोन कटा कुत्ता जा, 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 जा भरे से कोई जबरे हाय। हुले छले जा, जा। चूर बढ़िया से हे भगवान। बाप रे बाप, केकरा केकरा के सम्हारियै? आँय, ओकरा पकड़ै छी तऽ ओम्हर ओ लै लै कन, ओकरा पकड़ै लए जाइ छी तऽ ओम्हर ओ लै लै। आँय, कते नीक लगे कुरकुर। हमर छोटकी भौजी देलकै, हम के मारो खियैलिया। मारबो सोझे कदा काला का हम पीठी तोड़ि देबो। बात करैया हर हमेशा झगड़ा करैत रहता, हर हमेशा झगड़ा। गे, एना में केना बास हेतौ? सासुर में के केना बास हेतौ? पप्पा, तू जेना बियाह कर देबो तेना बास कर लेबी हम। बाप रे बाप, बजियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ, आँय, एना में घर दुआरि चलतै? घर परिवार एना में चलतै यौ? अहें सब कहियौ तऽ। एक समय छलै कि 10-10 महिला एकदम एकठाम रहै छलै, एकठाम चूल्हा फुकाइ छलै, आँय, एकठाम खाना पीना खाइ छलै। आ एखन तऽ देखियौ, अकेलो रहैत देखियौ केना करैए हरर कटकर। आँय, एकठाम चाहै नहि दुनू दियादनी रही। अब अहें सब कहियौ तऽ एनामे घर दुआरि चलतै किनो नहि चलतै? अब बुझियौ, एगो कुमारि हमर बेटी यऽ, कखनो बड़की सिखा दे हमरा बेटीके से छोटकीके मारगन, आ कखनो छोटकी सिखा दे से बड़कीके मारुगन। आँय, एनामे तऽ लड़ा कटा देतै, कतहु भऽ कऽ नहि रहतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर दुनू पुतहु केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि करब। लड़ाइ झगड़ामे की राखल छै यौ? आँय, जतेक हँसी खुशीसँ रहब ओतेक परिवार विकास करब। एना कखनो नहि करब।